यऽ ई थोली पैसा पैसा निकालना छै ले ले पैसा ए थोली ए क्या मांगली बोल के तो पैसा निकालना छै जेबी से यार हाँ। कोन निकसा हम तेल लगा कते यऽ बहुते रुपया लाभ न दिए निकाल ना लिया ओ छोड़ी देखियो कोना कोना बहुते के पैसा रुपया दे राखै छै एक दू अगला तीन अगला चार अगला पाँच अगला अरे छः राखू ना ओतनी पैसा से सब बर्तन किने छै छठी मैया चलि एलै एकरा दुईटा दिन बचलै स्कूल में- ले आन जल्दी दैया एकरा स्कूल में एकर बाप नहीं पढ़ल के बापे के स्कूल में ही पढ़ल छै ए तोला बाप ने ये हाँ किनु ना अहाँके कबला छै ओहो बजऽ लगलियै कनि के जहिया से छाँटि केलहुँ अहाँके माय तहिया से मरऽ लगलै तऽ हमरा कहलकै कि हे बौरिया छाँटि करियौ हमरा बेटाके कबला छै ताहि दुआरे कहै छी किनु अहाँ हाथसँ बर्तन किनै छियै ने तऽ छठी महारानीके चढ़बै छै तऽ छठी महारानी खुश होइ छै एक तऽ अहाँके बोली चलि हाँ हँ अगला थे तो बजे एगो बुलबा तो तोल बाबू बन के एगो टेंशन तू कम ले बुढ़वा कथी ले पैसा ले ऐ पकड़ ले ओना किया करै छियै पैसा दे दे पोहा हाथ दतने को दतने को दवा ले ले पकड़ अहाँ ले नहि भिरू लाउ हमरा लिअ ई जो निका उठ के लेना लिअ ने अहाँ बकने नहि उठा संगे सकै बकने नहि उठबै ओकर कर्जा नहि खेबै हाँ, हमार काल रात नहीं केने थी लेकिन हमार रुपया तलू ए, वो लिअ ना ले लिए दूधो इहो लिअ ए पैसा ले ना दिए कलसा छियै हाँ। एकेटा ये ले ना दिए ये तलू लिअ चलू अपना को तलू अच्छा झोरा छुटि गेल ए धोला ओ ते मोतन साइकिल पर से तलू होना चलू चलू दुईटा लागि गेल आ तलू आ ते बुलबा के किए लगे तलू ना हाँ चलू ठेक लेलियै चलू अहाँके ठेक लेलक अहाँके ठकलहुँ हमला ठेक लेल का केहन गेलियै फुटल यऽ कि भांगल यऽ बुलबा के तो बाप तो भेट के ला देलिए ए दाम केना छला एके टाका लए कऽ चलि गेला दूटा अरे हे भाग्यवान बात बुझे पड़े ने बोहनी नहीं भेलै ताहि दुआरे लऽ गेलै तऽ कहलियै लऽ जेबै जे बोहनी हेतै तऽ मतलब 10 टका बढ़ा देबै तऽ हमर घाटा नफा सब आ चलि जेतै। दोसर गहिकी जाइए तऽ दोसर गहिकी जाइए तऽ तऽ कहता ओकरा देली दूटा तऽ हमरो चाही दूटा ना ओ हमर मर्जी के बात छै, हम केना करबै से ओकर टेंशन नहीं ला। तोरा माटि दे देना ना थूरे पड़ै छ। हे बाप रे बाप, थूरे पड़ै छै तऽ घर वाला घर वाली बेटी छै रहै छै परिवार, कथी कथी के परिवार, सब मिलजुल के केलिए हम परिवार छ। हाँ। अलग वाला खाय आ ढेरी लग नहीं जाए। ए, हम तऽ अलगे बलगे खाय वाला छी। और पैसा लए के आबिहे ओकरा से। आगू नाक ने पाछू पग पगा बिना छान के कूदे गढ़ा। तोरो के कमाई तोरो के भगवान के कहै छियै, भगवान तोरो के जियत रहबी ना दू माय पुत्र तऽ तोरा दू माय पुत्र के साड़ियो बेच के हम खा लेबै। देखी की कहै छै। अगे तऽ ई तऽ बकनार छै, बकनार छै। बकनार छियै, केना होशगर ककरा आदमी माय छियै। जनबेने रोय। हमर बाप हमरा जनमल के छै बुझलियै, एक से एक शरीफा खेलकै तऽ एकटा शरीफ बेटा हम जनमलियै। हँ। एक से एक शरीफा खेलकै तऽ ओ बेटा जनमलै ओहन शरीफ। हँ। हँ? छोड़ि देला।